प्रणाम नमस्कार। आशा करै छी अहाँ सब कुशल मंगल हैब। हमहूँ बहुत नीक छी और देख लिअ हम तैयार भऽ गेल छी, साड़ी पहिरने छी और अहाँ सबके बता दै छी जे आइ सखी बहिनपा मैथिलानी समूहके जितिया उत्सवके मिलानमे हमसब जा रहल छी। तऽ अहाँ सब ब्लॉगके जरूरसँ शेयर करी, फॉलो कऽ लेब। अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ, फेसबुक पर देख रहल छी तऽ चैनल हमर पेजके फॉलो कऽ लिअ और बनल रहू। तऽ देखाबै छी जे हमसब की सब करै छी से अहाँ सब। हमसब एखन पहुँच गेल छी अतिथि होटलमे और एहिठमन आइके हमर सबके जितिया उत्सव मिलनके कार्यक्रम अछि, जाहिठमन हमसब आइ हमर सबके एकटा अतिथि छथि, हुनका मिथिलाके रीति रिवाजसँ सम्मान करबनि। साथमे और भी अहाँ सबके लास्टमे देखऽ ला भेटत हमर सखी सबके मुँहसँ हमर ब्लॉग केहन लागै छै सुनऽ ला। तऽ एखन हमसब भेट घाँट कऽ रहल छी। जाइते जाइते बसंती दीदी हमरा सबके फटाफटसँ कोल्ड ड्रिंक पिया देलथि और साथमे मजाकसँ कहलथि, जाहि दुआरे जल्दीसँ पिया देलहुँ हेँ जे फोटो वीडियो खूब नीकसँ बनायब। एहिठमन 2 मिनटमे हमसब सब गोटे तैयारीमे लागि गेलहुँ। छाया दीदी व्यवस्था देखऽमे लागि गेलखिन जे केना की हेतै और सङ्गमे जतेक भी सम्मानके लेल और अपन सबके कार्यक्रमके लेल सामान सब छलैए ओ लगाबै छलखिन हेँ। दीदीके मदद करैत करैत साथमे हम वीडियो भी बनाबै छलहुँ हेँ, कियाकि आइके टाइमपर वीडियो और फोटो कोनो भी कार्यक्रमके लेल बहुत ही जरूरी होइ छै। तऽ हम अहाँ सबके पते हमेशा अहाँ सबके बेसी उम्मीद बैक कैमरामे देखऽ ला भेटब। तऽ आइके देख लिअ मड़ुआ रोटी, बुनिया, चूड़ा, दही एहि सबके व्यवस्था छलैए। साथमे आइ हमर सबके कार्यक्रमके बाद नाश्ता पानीके सेहो व्यवस्था छै और एतऽ एखनो जे छै कोल्ड ड्रिंक सेहो चलि रहल छै। तऽ एहिठमन सब सखी सब छथिन और बहुत उत्साही छथिन और संगमे मिथिलाके रीति रिवाजके बात होइ छै तऽ जतऽ सब सुहागिन मिलै छथिन ओतऽ धासा तऽ हेबे करै छै, ई तऽ अहाँ सब जानिते छियै। तऽ देख लियौ हमसब एक दोसरके सब गोटे धासा लगा रहल छथिन और बहुत खुश छथिन। और हमरा सबमे धासा कोनो भी सुहागिनके जहन जुटै छथिन तऽ लगायल जाइ छै, बहुत शुभ मानल जाइ छै। एहिठमन आब स्वागत गान भऽ रहल अइ। और एहि तरह स्वागत गान के साथ कार्यक्रम के आगा बढ़ा रहल छी। एक दूटा और गीत हैत और एहि बीच में हमर सबके अतिथि में जे छलथि आइ से सखी आबि चुकल छै। बैकग्राउंड में जे अहाँ सब गीत सुनि रहल छै ओ अम्बे मिश्रा सखी गीत गाबि रहल छथि और छाया मिश्रा दीदी के धासा सेहो लगा रहल छथिन एकटा दीदी सखी। और आइ के जे अपन सबके मेन मुख्य अतिथि छलखिन हेँ ओ छलथि हेँ डॉक्टर मीनाक्षी कुमारी। देख लिअ हिनको धासा लगायल जा रहल छै और मीनाक्षी जी बहुत खुश भेलथि। ओ कहै छलथि आगाँ कहती अहाँ सब हुनके मुँहसँ सुनब जे हुनका हमर सबके कार्यक्रममे आबिकऽ केहन लागि रहल छनि। और अहाँ सब जरूर कमेंट पे बतायब जे अहाँ सबके हमर ब्लॉग केहन लागि रहल अइ और आगाँ केहन तरहके सुधार अपन ब्लॉगमे कयल जाय। और ई ब्लॉगके शेयर बेसीसँ बेसी जरूर करू जाहिसँ बेसी लोग तक पहुँच पाबै और अहाँ सब गीत सुनू। एहिठाम मीनाक्षी सखी के सम्मान के कार्यक्रम शुरू भऽ गेल। पहिले फूल मालासँ हुनका सम्मान कयल जा रहल है और एकदम सुनब छाया दीदी बाद में बतेथिन जे कोन सम्मान क्या देल जाइ छै, खोइच के की वैल्यू होइ छै से। धान मतलब वीडियो बना बाबू, वीडियो बना बेटा। धान मतलब अंधन लक्ष्मी भरल रहे और मने बीमार नहीं हुए, निरोगता रहे, आरोग्य से भरल रहे। यानी कि चतरल ओना रही और हरियर भरल रही, ओहिना चतरैत रहे, वंश वंश बढ़े। आइ मीनाक्षी सखी के हाथ से ही दीप प्रज्वलन भऽ रहल है। बहुत गर्व के बात छै जे अपना बीच के महिला हम एहिसँ पहिले कार्यक्रम में कहने रही हुनका एतेक बड़का सम्मान भेटलनि है से और बहुत डाउन टू अर्थ छै। और एहिठाम जे छै आब कार्यक्रममे आगाँ बढ़ब जाहिमे सब गोटे किछु किछु कहि रहल छथिन। मीनाक्षी सखी बहुत खुशी छथिन, हुनका कहि रहल छलखिन हेँ और दीदी हुनका पूरा सब चीजके एहिठमन समझाबै छलखिन हेँ जे बाँसके की महत्व छै, हरदके की महत्व छै। मिथिलामे हर चीजके अपन एकटा महत्व होइ छै और गीत पर गीत सुनैत रहू अहाँ सब एहिठमन बैकग्राउंडमे। तैँ आइ हम बेसी किछु कहि नहि रहल छी, अहाँ सब गीत सुनू। ई सब हमसब आब नाश्ता करै लए जा रहल छी, सब सामान समेट कऽ तहन अम्बे सखी गीत गाबै छलथि। ई गीत हमरा पर्सनली बहुत पसन्द अछि, अहूँ सब सुनू और जरूर कहब केहन लागल। अयोध्या आबक क्षण भऽ जाइए, जहन विदाइके क्षण आबैए तऽ आब ओ एहिके साथ हमसब नाश्ता करै छी किछु हल्का फुल्का। और ओकर बाद अहाँ सब सखी सबके मुँहसँ सुनू सखी सब हमर ब्लॉग बारेमे की कहि रहल छथि। आइके लेल एतबे, फेर भेटै छियै नेक्स्ट ब्लॉगमे। जय मिथिला, जय मैथिली। दीदी सबसँ हम पूछै छियनि जे हमर ब्लॉग देखै छथिन केहन लागैए और अगर किछु गलती बुझाइए तऽ की सुधारबाक चाही से कहू। बड नीक रहैए अहाँके ब्लॉग और जमीनी स्तर वाला रहैए, जे एखन मतलब लोक बिसरि गेल छै ताहि सब चीजके अहाँ ब्लॉग बनबै छी से बड नीक लगैए देखैमे। बहुत नीक अहाँके देखै छी हम ब्लॉग। मैथिली भाषा सबसँ नीक बात इएह छै, मिथिला मिथिलाके आगाँ बढ़बै छै। वाह, बहुत बहुत धन्यवाद। आ सखी सब कहियो जे हम ब्लॉग बनाबै छी अहाँ सब देखै छी नींद नहि आबैए? वाह वाह दीदी। हाँ तऽ कहियो जे अहाँ सब हमर ब्लॉग देखै छी केहन रहैए, की सुधार करबाक चाही? कल्पना दीदी, अहाँके ब्लॉग से सबटा पता लोकके लागैत रहै छै। नहीं उठाया है। अच्छा, हम जे तरकारी तीमन के दै छियै तऽ ओहिसँ मोनमे लालच होइए? होइए ने? ई बात गलत करै छी की? बजा लियौ। हाँ नहीं तो हम ब्लॉग बना। अच्छा, ई गलत काज। हाँ, स्थानीय सखी सबके कहबनि आब से जहन ब्लॉग में किछु तरकारी तीमन बनेबै तऽ कहि देबै जे स्थानीय सखी सब जे सब देख रहल छी दौड़ कऽ चलि आउ घर। अम्बे सखी, अम्बे सखी की कहै छियै? हमर ब्लॉग देखै छियै? हम देखै छियै। आगे हम सबके कहब जे जे केओ ब्लॉग बनबै छै अपना मिथिलाके लेल, हाँ तऽ ओ एकटा बहुत मेहनत करै छथिन आ किछु हुनका मोटिव रहै छै ने जे किछु हम सन्देश पहुँचाबी वीडियोके माध्यमसँ। स्वाभाविक। तऽ से हुनका वीडियो जे मेहनत कयल छै से सबगोटा देखै छै। ककरो चाहे मिथिलाके दीपा ठाकुरके ब्लॉग रहै चाहे केओ मिथिलाके नीक कंटेंट करै छथिन, हुनका वीडियो देखियौ और हुनका प्रोत्साहित करू। वाह, बहुत आभार। ब्लॉग देखै छियै केहन लागै अहाँके हमर ब्लॉग? ओना हम देखै छी अहाँ बराबर कमेंट करैत रहै छी, तऽ की कहऽ चाहबै आइ अहाँ? बहुत नीक अहाँ ब्लॉग अहाँके लागैए। हमरा खास कऽ मिथिलामे रहैए, मैथिलीमे सॉरी रहैए, और बहुत नीक नीक विषय पर बनबै छी, अपन जे कल्चर अइ ताहि सब पर बनबै छी, बहुत नीक बनबै छी और मर्यादित रहैए। एकरा ध्यानमे रखैत अब अपना सबके आगू बढ़बाक बहुत नीक रहैए। बहुत आभार। अहाँ सबके कमेंट और ओपिनियन ही भेटैए जे हमरा ओ हमरा लेल बहुत मायने राखैए। तऽ चलू हमर सबके खानो आबि गेल, आब हमसब खानाके खाइ छी और अहाँ सब लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब जरूर करी। अहाँ सब गोटेके हृदयसँ आभार हमर ब्लॉगके देखऽके लेल और किछु कार्यक्रमके झलकीके साथ विदा लै छी।